किए आइ नाश्ता पानी नहि हेतै की किछो नहि एखन तक जे छै से सुरसार देख रहल छी। हँ यौ, नाश्ता पानी बनेबै ने तऽ आब घरमे देखै छियै ने की सब अछि तऽ बनेबै। की खेबै बाजू? अच्छा, तऽ नाश्ता पानी जे बनै से कनि एहन सुन्दर बनाउ आ ओकरे जे छै से चैनल पर सेहो धऽ देबै। ठीक छै, देखलहुँ हँ, छै सुज्जी छै घरमे। सुज्जी छै तऽ हम आब अहाँके सुज्जीके टिक्का बना कऽ आइ अहाँके खुआबै छी। नमस्कार, हम हीरा झा अपन चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम अहाँ सबके अपन चैनलमे सुज्जीके टिक्का बनेनाइ देखा रहल छी। नाश्ताके सामान भेल। ठीक छै, तऽ आब देखियौ, सुज्जीके टिक्का बनबै लए अहाँके की सब चाही सामान सब। ई अहाँके सूजी अछि, एक बाटी सूजी लऽ लेलियै, आ ई चावलके आटा अइ, नमक अइ, हल्दी अइ, मिर्ची पाउडर अइ, आ ई अहाँके मसाला अछि, पाव भाजी मसाला, ई रिफाइन अछि। तऽ ठीक छै, तऽ अभी अहाँ देख लेलियै। आब देखियौ केना बनायल जाय सूजीके टिक्का। अहाँ लोहिया लेलियै, कड़ाही, एहिमे गरम पानि, पानि गरम केलियै, अहाँके पानि गरम भऽ जायत। हँ, तऽ ई देखियौ, अहाँके गरम पानिमे सूजीके दऽ देलियै आ दऽ कऽ अहाँ बढ़िआँसँ सूजीके मिला देबै। मिलेलाके बाद अहाँ नमक दऽ देबै हल्का, हल्दी पाउडर दऽ देबै, मिर्ची पाउडर अछि से दऽ देबै, पाव भाजी मसाला अछि से अहाँ ओहिमे दऽ देबै। सब देलाके बाद खूब बढ़िआँसँ ओकरा अहाँ मिला लिअ। अहाँके आब बनि रहल अछि सूजी, अहाँके तैयार भऽ रहल अछि टिक्का बनबै लए। ई अहाँके देखियौ, आब सूजी अहाँके तैयार भऽ गेल। ई तैयार भऽ गेल सूजी। ओहिमे आब अहाँके चावलके आटा जे अछि से अहाँ दऽ दियौ। चूल्हा बंद कऽ दियौ, चावलके आटा दऽ दियौ। आब एकरा बढ़िआँसँ, खूब बढ़िआँसँ मिला लिअ चावलके आटाके। ई देखियौ, अहाँके ई तैयार भऽ गेल। देखियौ, अहाँके सूजी आब तैयार भऽ गेल। तऽ ई अहाँ एकटा प्लेट लऽ लेलियै, प्लेटमे अहाँ रिफाइन लऽ लिअ। रिफाइन लेलाके बाद ओ प्लेटमे अहाँ लगा दियौ रिफाइन। रिफाइन लगा दियौ एहि दुआरे जे ओ सटै नहि से। तकर बाद अहाँके जे ओ सूजीवला बनल अछि, ओकरा ओहिमे धऽ दियौ। देलाके बाद अहाँ खूब बढ़िआँसँ ओकरा पसारि दियौ। ई देखियौ, ई जे अहाँके सूजी वाला छलै, ओकरा अहाँ पूरा ट्रे में खूब बढ़िया से ट्रे लऽ लिअ, चाहे प्लेट लऽ लिअ, चाहे थारी लऽ लिअ, चाहे से लऽ लिअ, ओकरा ओहिमे एना कऽ पसारि दियौ। पसारलाके बाद अहाँ 10 मिनट ओकरा छोड़ि दियौ। छोड़लाके बाद से अहाँ चाकू लिअ। देखियौ, आब ई अहाँ एकरा पीस बना कऽ काटि लिअ। सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान, सब खैयौ बनबियौ आब ई अहाँके मिथिलाक पकवान लगा कऽ सबसँ निकलि जायत सुन्दर हमर पीसमे। अछि मिथिलाक खान एना कऽ पान। निकालि कऽ सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबटाके पीस सब बना कऽ अहाँ काटि लिअ। खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान, सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान, सब ई देखियौ, खैयौ पीस सब बनि गेल अहाँके, कटि गेल। मिथिलाक पकवान। आब अहाँके कढ़ाही लिअ, ओहिमे रिफाइन दियौ। रिफाइन देलियै, अहाँके खूब बढ़िआँसँ गरम हुअ दियौ। आ गरम भेलाके बाद अहाँके मोन अछि तऽ ओकरा अहाँ बढ़िआँसँ बेसनमे डुबा कऽ छानि दियौ। अगर नहि बेसन देबऽके अछि मोन, अहाँ ओहिना ओकरा छानि लिअ एकरा। हाँ, तऽ ई अहाँके देखियौ सूजीके टिक्का बनि गेल, बहुत बढ़िआँ बनल। अहाँके टमाटर सॉस लगा दियौ, मेयोनी अछि से लगा दियौ। अगर अहाँ सबके बच्चा सबके लंच देबऽके अछि तऽ बहुत बढ़िआँ बनत, बहुत नीक लागत आ जल्दीसँ बनि जायत। बच्चा सब बहुत खुशसँ खायत, पौष्टिक सेहो भेल, सूजीके छै, खराबियो नहि करत, बहुत बढ़िआँ बनतै। अगर ई जे अहाँके सूजीके टिक्का बहुत बढ़िआँ लागत, हमर चैनलके अहाँ सब देखब, सीखब, बनायब, खायब। हमर चैनलके अहाँ लाइक करब। हमर अछि मिथिलाक खान पान, सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान।